मैथिलीक समस्त स्नेही अनुरागी श्रोताके डॉक्टर राजीवक नमस्कार। श्रोतागण, आइ हम अपन हमर जे पेशा अछि ओहि पेशाके रूपमे जे छै से अहाँके सभक समक्ष उपस्थित भेलहुँ हँ। आजुक जे ई हम ई एपिसोड बना रहल छी ई स्वास्थ्यसँ सम्बन्धित एकटा एपिसोड छै, तऽ कने ध्यान देबै सभगोटा। एकटा बहुत भयङ्कर एकटा समस्या एखन आबि गेलै हँ मानव प्रजातिपर। ई आधुनिक रहन सहन जे छै से मानव प्रजातिके लेल जे छै से एकटा बहुत पैघ एकटा संक्रमण जकाँ पसरि रहल छै। कमे एजमे 30सँ 40 वर्षके अवस्थामे लोकके डायबिटीज भऽ जाइ छै। डायबिटीज जकरा मधुमेह कहै छियै, ई एकटा बहुत खतरनाक बीमारी छै। ई बीमारी जे छै से एहन बीमारी छै जे शरीरके इम्यूनिटीके एकदम साफ खतम कऽ दै छै, परिणामतः शरीर जिन्दा लाश भऽ जाइ छै। तऽ श्रोतागण, आइ आइ जे हम एलहुँ हँ से एहि डायबिटीजके सन्दर्भमे किछु कहऽ चाहै छी। वास्तवमे अगर बायोलॉजिकली देखल जाय मनुष्यके जे शरीरमे ई डायबिटीज होइ छै किया, तऽ अहाँ ग्लूकोजके रूपमे फूड जे लै छियै या चीनी लै छियै या कोनो मीठ चीज खाइ छियै, ओ ग्लूकोजके रूपमे रहै छै। तऽ ओकर पाचनके लेल शरीरमे इन्सुलिन बनै छै, ओ पैंक्रियाजमे बनै छै इन्सुलिन। तऽ नेचुरली एनाके बुझियौ जे पैंक्रियाजमे, हर मनुष्यके पैंक्रियाजमे इन्सुलिन एतेक भगवान बनाकऽ देने रहै छथिन जे 100 वर्ष तक आदमी आरामसँ जीव सकै छै। परञ्च भेलै हँ कि आधुनिक ई खान पान सब जे छै से मनुष्यके एतेक अनबैलेंस कऽ देलकै हँ जे आदमी आब जेना तरल भूजल बहुत खाइ छियै, तरल भूजल बहुत खाइ छियै तऽ ओकर की परिणाम हेतै? ओ अहाँके लीवरपर मे जे छै से ओ फैटके रूपमे जमि जायत। तऽ लीवरपर मे फैट जमनाइ जे छै से ओ अहाँके सबसँ पैघ समस्या आबि गेल जीवनपर मे। तऽ कहबाक ई मतलब भेल जे जे पेंक्रिया आ तकर बाद आओर एकटा चीज छै, ई तऽ भेल तरल भूजल चीज खाइ खेलाके पश्चात, मसाला बेसी खेलाके पश्चात ई सब चीज होइ छै। आ तकर बाद किछु लोग एल्कोहलके सेवन सेहो करै छथि, तऽ एल्कोहल जे छै से सेहो एकर लीवरपर मे एकर बहुत बुरा असर छै। तऽ एहि सब चीजके लेल की होइ छै, तऽ ओ इन्सुलिन जे छै, जे पेंक्रियाजमे इन्सुलिन बनै छै, तऽ ओ तऽ मनुष्यके लेल ओ डायबिटीजसँ बचबैके लेल बनै छै। लेकिन जहन लीवरपर मे फैटमे बननाइ शुरू भऽ जाइ छै, लीवरपर मे फैटके स्तर बनऽ लगै छै, तऽ ओहि कालमे ओ इन्सुलिन माँगै छै ओकरासँ, पैंक्रियाससँ, जे हमरा इन्सुलिन दे, इन्सुलिन दे। लेकिन ओ इन्सुलिन दए नहि सकै छै, दै छै तऽ परिणाम की होइ छै जे ओ बादमे जे छै से ओकरा नॉर्मली ओ ग्लूकोजके डाइजेशनमे बाहरसँ इन्सुलिनके इन्जेक्शन लेबऽ पड़ै छै या आर तरहके कोनो दबाइ खाइ पड़ै छै। तऽ ई एकटा बहुत पैघ समस्या छै। एहि समस्याके निदान, prevention is better than cure, हमर ई कहब अछि। एज ए चिकित्सक, एज ए डॉक्टर हम इएह कहब, prevention is better than cure, इलाजसँ रोकथाम बेहतर होइ छै। तऽ डायबिटीज हेबे नहि करए, एहन उपाय कयल जाय जे डायबिटीज हेबे नहि करए। खान पानके अहाँ ठीक ठाक रखियौ। अहाँके खान पान ठीक ठाकसँ मतलब तरल भूजल चीज बेसी नहि खइयौ। बहुत आदमीके पूरी खाइके बड्ड शौक रहै छनि, ओ हमेशा रिफाइनके तरल पूरी खेबे करताह या करती। तऽ ईसब चीज अगर करबै तऽ ओ जीवनके परमे अहाँके बहुत बुरा असर, एल्कोहल जतबे असर करै छै ततबे आधुनिक ढङ्ग जे ई तरल भूजल जे अहाँसब खाइ छी तऽ ओहो असर करै छै लीवरपर मे। तऽ एहिसब चीजपर मे जे छै से सब आदमीके ध्यान देबाक अछि। बुझबे केलिए हँ, कहलहुँ हँ एखने जे मानव शरीरके पैंक्रियाज जे छै से इन्सुलिनके सेक्रेशन करै छै, तऽ ओहिठमा भगवान एतेक दऽ कऽ भेजै छथिन जे 100 साल तक मनुष्य आरामसँ जीव सकैए। जे ओहिमे सँ जे छै से नेचुरल इन्सुलिन जे छै से मीठ कोनो चीज खेलियै या चावल खेलियै, ओहोमे ग्लूकोज बेसी छै, तऽ ओकरा सबके पाचनमे ओसब सहायक होइ छै। तऽ श्रोतागण, आइ ई एकटा छोट एपिसोड अहाँ सबके समक्ष एज ए चिकित्सक डॉक्टर राजीवके रूपमे जे छै से हम अहाँ सबके समक्ष रखलहुँ हँ। केहन लागल ई स्वास्थ्य सम्बन्धी ई हमर बात, एहिपर मे कमेन्ट अहाँसब जरूर लिखब। आब एकटा बात आर कहऽ चाहै छी जे इन्सुलिन हमरा शरीरमे किया कम बनऽ लगै छै, किया बाहरसँ इन्सुलिन लेबऽ पड़ै छै, तऽ ओ वएह कारण छै। अहाँके जे लीवर अछि, लीवरमे के अगर अहाँ दुरुस्त नहि रखने छियै, लीवरके फंक्शन जे छै से शरीरके लेल बहुत महत्वपूर्ण छै। तऽ लीवर परमे यदि कोनो भी कारणसँ अहाँके असर भए रहल छै तऽ ओ असर जे छै से अहाँके पैन्क्रियाजसँ ओ जे छै से इन्सुलिन लेतै, नेचुरल इन्सुलिन लेतै ओ लीवरके प्रोटेक्ट करैके लेल। लेकिन ओहो एकटा सीमिते स्तरमे दए सकै छै। यदि ओ बेसी देबऽ लगै छै, जखन ओ लीवरके लीवर परमे अगर कोनो एहन तैलीय चीज बेसी जमि गेल छै, तऽ ओहि कालमे बेसी इन्सुलिनके अगर माँग करऽ लगै छै, तऽ तखन शरीरमे डिस्टर्बेंस पैदा होइ छै आ तहन अस्पताल जाय पड़ै छै। तऽ इएह सब शरीरके अहाँके जे छै से शारीरिक गतिविधिके परमे जे छै से आइ एकटा छोट छिन मधुपे मधु मधु मधुमेह जे छै से डायबिटीज जे छै से एकटा धीमा जहर छै। ओहि धीमा जहर परमे जे छै से आइ एकटा अहाँ सबके समक्ष जे छै से हम ई वीडियो रखलहुँ हँ। आ एहि डायबिटीजमे एकटा चीजके आओर बात हम एहिमे ऐड करऽ चाहै छी जे हम कए गो पेशेंट परमे ई चीजके प्रयोग कऽ कऽ देखलियै हँ जे अगर अहाँ निश्चित रूपसँ भोरके उठिकऽ खुलामे जे अगर थोड़बो आधो किलोमीटर अगर अहाँ चलि लै छी, वॉकिंग कऽ लै छियै, तऽ ओ अहाँके शरीरके लेल जे छै थोड़े दिन अहाँके थकान बुझायत, लेकिन बादमे ओ अहाँके बहुत बढ़िआँ हैत, शरीरके लेल बहुत फायदेमन्द रहत। आ दोसर बात, यदि नेचुरली अहाँके शरीरमे कोनो काजके लिए भारी काज कए रहल छी, कोनो बागवानिएके काज कए रहल छियै, टहलिए रहल छियै, तेजसँ चलि रहल छियै, पसीना शरीरमे अबैए, तऽ बुझियौ डायबिटीज अहाँके कंट्रोल यऽ। डायबिटीजमे मीठ चीज जे छै से नहि खाउ। चीनीके सेवन तऽ एकदम नहि हेबाक चाही। हम तऽ चीनीके सेवन जे नॉर्मलियो नॉर्मल जकरा डायबिटीज नहि छै, तकरो हम कहै छियै चीनी नहि खाइके लेल, चीनी नहि खेबाक चाही। चीनी खाइके चीजे नहि छियै। ओकर जे प्यूरिफिकेशन होइ छै, ओकर ततेक गन्दा ढङ्गसँ ओ प्यूरिफाइ करै छै जे चीनी खाइवला चीज नहि छियै। तऽ चीनी तऽ नहिए खाउ डायबिटीजके पेशेन्ट, सङ्गहि चावल सेहो कम खाउ, बहुत कम, आ करैला सबके सेवन करू, गुरीचके सत्व ओकर सेवन करू। ईसब आयुर्वेदिक एकर उपाय छियै। आ तकर बाद डॉक्टरसँ बीच बीचमे जे छै से आब तऽ डायबिटीजके अपन एकटा छोट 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 किट छै, किट अहाँ खरीद लिअ आ ओहिसँ स्वयं जाँच करैत रहू लेवल हर दिन जे हमर कतेक अछि, कतेक परमे गेल हँ, तऽ ओ अहाँके सहज ढङ्गसँ उपलब्ध भऽ जायत। ताहि लए कऽ डायबिटीजके कोनो ओतेक सीरियसली, हँ, सीरियसली लियौ, यदि ओहिपर मे केयर नहि करबै तऽ तहन तऽ अहाँके दबाइ बजारि देत। ताहि लए कऽ ओहिपर मे सीरियसली भऽ कऽ ओकर जे इलाज छै, दबाइ छै, दबाइ लियौ, प्रिकॉशनमे रहियौ। ई आब कतहु भोज छै, पूरी तरकारी बुनिआ रसगुल्ला पकड़िकऽ दऽ देलियै, डायबिटीज अछि, तऽ अहाँके की करत? ओ उठाकऽ बजारबे करत ने। एखन गाम घरमे बेसी भोज भात होइ छै, तऽ एहिपर मे हम मैथिलीके स्नेहीपर मे आइ ई चीज जे देखलहुँ हँ, तकर मेन कारण इएह अछि जे हम भोज भातके एकर कए गो दूरगामी असर सब देखलियै हँ ईसब। तऽ श्रोतागण, ई एपिसोड अहाँ सबके केहन लागल, अपना प्रतिक्रियासँ अवगत करायब। दोसर बात, हमर श्रोता चाहे गाँवमे रहै छी वा परदेशमे, देशमे रहै छी वा विदेशमे, जतऽ कतहु रहै छी, स्वस्थ रहू, निरोग रहू, अपना आचरणके पवित्र बनेने राखू। माता जनक नन्दिनी जगदम्बा माँ वैदेहीके कृपा सदिखन अहाँ सब पर बरसैत रहए, शुभकामनाके सङ्ग जय मिथिला, जय मैथिली।